देखिए तो सौ दिन बेटी केना बढ़नी रखना है कन को गे गे ओ मर गेली गे ओहो गे my गे उंगली फट गेल बुझाय सुने सौ दिन बेटी नहीं सुने हम मर गेली से ओ बाऊ ओ बा गे my गे मर गेली गे ओ बाऊ ए कनिया कोना गेला बुझाइ नस में चोट लागि गेल। कथी भेल? हे बुझाइ नस में चोट लागि गेल, खून जाम भ गेल, कनि दबा दहो तऽ। खून जाम भ गेल माय? दबा दहो तऽ एठिना। कनिका एनी कऽ राखू ने, कनिका अगाड़ी कऽ करू। अहाँके बड़ चोट पटक लगैत रहै। आब होते नस होते छूट गेल, पकड़ लेने छले, छूट गेल। चोट पटक सब नहीं भेल ठीक। छोड़ो न जो ओना जो कथी मन में आय लोग के दर्द होय आ तब दू के और दाबै छै मारै छै। रास्ता कला वहन तक आबै छी आय आँखि में रतौनी धऽ लेने हाँ भैया, नहीं सुझाय है कत रास्ता है से ठेस लागि जाइया। गे सौ दिन बेटी बाढ़ सोर के गइलंग ना के म बरनी धो दै छै बिचठी ना। अनहर जाली वाली बुढ़िया बीच में छली, बरनी के कात में छली आम गाछ आय, ओहि लए कथी करऽ गेलै से चोट लागि गेलै। कात अखनी हम देली ओता छलै जे बिष्ठी ना। दछिया ही बुढ़िया कखन तो एतै, चोट लागि गेल तऽ माथा दुखाइया, तऽ पेट दुखाइया, तऽ भूख लागल, तऽ गैस बनि गेल है। एक फकरा सुनैत रहू, सुनैत रहू सब। ठीक है, ठीक है, नहीं कर हमरा तू नहीं कोनो बात। भेमिया नहीं कान में झाल पड़ी, बुझली कि नहीं? कहिया सौ दिन बेटी माई ये कनी ई लाग दू आ कनी ई काम कर दियो, केना कह दै छियो हम जाइ छी कतौ बैठ रह। जाना अच्छा बैठ रही है, नहीं कह देबे करे पर तो तोरा बावे के मरला हो बात। ऐसे निक त दोसर के पुतोह कनी गोर में तेलो लगा दे। जा जा ऐसा दोसर के पुतोह बच्चे के लेके जा दोसर के घर में, हम बड़ खराब छी त ओ रिबे का नस पकड़ लेलकी तो छोड़ा देली नस। यार सोनो के भाव आकाश छूने है, आकाश केना के लोग। रे बेटा रे, आ तू अपन बहु माय के समझेबे कि नहीं समझेबे? आ देखी रे तुर ले बतुई देलक दो जाई बेटे। तोर सब दिन के एतबे नाटक रहे हो, तू कैला जाइ छै मुंह लगबो ओकरा संगे? हम मुंह नहीं लगेली, हमरा चोट लागल गली कनी कनिया ससार दो, खून छिड़िया देते ठीक भ जेतै। ससार देते कहानी। आ, कुछ असार देलको ने बढ़िया भेल। कुछ देलक। हां कुछ देलक, पीच देलक जो आप पूरा टोल के सुनै है, पीच देलके हमर पुतहुआ हुआ। जाइ छी अपन। हाँ। आपो तोहर बहू नहीं सेवा कर देलके त कथी भेलै? दूसरे के बहू से सेवा करा लेकिन करा। चल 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 घर चल, घर चल, चल घर चल। रे उल्टा ले हमरे बात कहै छै बहू पोसा केन भ गेल रे बहू पोसा रे। त तोरा आर के कथी झगड़ा कर दिया आय? तोहर बात करै छी तो ओकरा से मार खाइ छी, ओकर बात करै छी तो तोरा से मार खाओ। हम हाँ हाँ मतार के बात तो तोरा तीत लगै हौ, लेकिन बहू जे कहै हौ तो बड़ नीक लगै हौ। ए, हमरा उ पीत तो हम खत्म ओंघरा देबो। हां और कह दी छै हमरा। ले ले उंगरा दे ना, उंगरा दे, कौन देवा के मार दे ना, मार दे, मार दे, मार दे। माय काल भ गेलौ ना बहु नीक। तोर बोल। बजनाइए काल हो माय, तू काल नहीं छे, तोर बोली काल हो, तोर बोली। कोई नहीं हमरा देखा चाहिए ना बेटा ना पुतोह। कोई नहीं बात देखे बे, हम सब नहीं देखबो तो कथि कहै छियै, गु के कीड़ा बन के रह जेबे। पहिले हमरा सब मुंह सब के अपन देखै छै के ने अखनी मतार गिलास करबै ले ल जाय दियै, तू ल जाय छै। का कतो फुटलो नहीं कुछो, कनिका मचोर केकरा नहीं पड़ जाय है। देखी नस नटंकी जो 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 हम सुना कथी जो कहलियै ऑपरेशन करा दे, नहीं ने कहलियौ या। जो जो चला के सुनै है। कहलियै तेल लगा दै ला। चुप मुनो, चुप मुनो, चल ना घर में, चल ना घर में जाओ तोहर बहू के बात सुनै ला कुछ आबै ला। जो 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 ओने टोला के सुनी है जो। जाइ छी रे निपुत्रिया, जाइ छी हम। अरे वाह, आब फेर की भऽ गेलै सब तोरी वाली काकी के खाना करते अबे है? ये ने पुता भगवान ककरो ए, नहि कथी भेल काकी, कथी? देखियौ तऽ बौआ, देखियौ तऽ कुछ तऽ ना, कुछ तऽ ना। एक रति चोट लगलै, चारि रति मार के देखै छियै केहन फुला देलकै या। कैला गैर बात पर लिए से? नहीं यौ बौआ, बरनी बाहर के अंगना में धो देने छलियै तऽ हम ओकरा साइड करे लए जाइ छलियै तऽ चोट लागि गेल आ कहलियै कनिया कनि एना के ससारि दह ताहि खातिर कुचि देलक यऽ। कथी करबै अहाँके बेटो है जटका मोगिया है सार। आ ओके ओ ठीके बात कहै छी, ठीके बात। ओ बहुए के बात में चलैत रहैया। नहीं कहलियै छोरा के? कहलियै या कहलियै, कहै छै कि तोर मुँहे हो खराब। वएह तऽ। सब हमरा से कहैया बाजू। बहू के नहि मुँह नीक लगतै कि अहाँके मुँह थोड़े नीक लगतै ओकरा? बहू गुस्सा भऽ गेलै, बौए के बात सुनैया। जब बुझै छियै कि ओ जाँत के सटा में आरो कुचे दैया तऽ कैला जाइ छी हम कुचबाबै लए? कोनो मलहम तलहम लगा लैती। हम कहलियै कनि ससारि। गए। रे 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 ए बेटा दादा इहो नहीं है कहल में। तोरा आखिरी बियाह दान नहीं भेल हो तऽ तू कोन बहू के बात सुनै छी हैं? हौ। से मतार के ना दशा करे हौ। एकर करनीये खराब है, ताहि दुआरे ई मारि खाय भनिया मारी। रे हमर करनी खराब है करनी? आ कैला तोरा करनी खराब लगे हम नहीं जानै छी। भौजाई टाका फिट कऽ देने हौ ओ अपन बहिन जा रे, ताहि दुआरे के लगे हो खराब ना। ए ए तऽ से बात है काकी? से बात है। हे ओनाहिते कहियो, ताहि सच दुआरे- बात कहै छी तऽ उ ओहने बजैत रही तऽ। ताहि दुआरे हमर बोली नहीं हे, निकलल। तऽ कनि ठेस लागि गेलै तऽ मदार के कुचि देलको तऽ बड़ बढ़िया लगे क्या? हौ, उ केकरो नहीं घर में देखा चाहिए, हमरा तो देखी नहीं चाहिए। भौजी के देखा चाहता है या भैया के? तो हमरा घर के बात नहीं बुझी छ तो नहीं बता, चुपचाप चुप। रह। साले कहीं के। अरे से नहीं देखा चाहे तो ते सार तोरा दुनू के पैसो पाइल तो कैला कि तही दिन में रही तो मार देने रही तो लबा नून जाइन। चटा देतियै, नून चटा देतियै, भाग जो ना। देखी छो जाथू ला सारा दुआ। आब देखावटी करबै। बोलिया कर पंचायत, हमर खून नहीं बार कर ठोट चाय देबू हम। जो ना, हाँ, जो जा ना, देखै बियाह छियै। कऽ लिअ, जो ना, बुझै छियै। एकटा ओकरे घर के छियै तऽ एकटा तऽ कुछो नहि करै है घर में, न खाना बनबै, सब टहल हमरे से करबाबै है। आ दोसर ये तऽ ओहे घर के बेटी तार घिरनी नाच नचेतै हमरा। भगवान हमरा उठा के लने लै छै। आ से नहि होइ देबै तऽ नहि होत। आइए बो, हम केना नहि होइ दियै? कथी करियै? अहाँके बात नहि मानैया ने? कहबो कहै छी तऽ कुछो नहि। अरे बियाह दान जे करतै तऽ पैसा कतऽ से औतै? मुट्ठी टाइट करू, टाइट। जब जूते में नहि चलतै तऽ ओकरा कैले अहाँ देबै बियाह दान करै लए पैसा कौड़ी? काका तऽ सब चीज अहाँके देने है हाथ में। हाँ, हमरे देने ढो करी, हमरे ला पठा दे ही। पंजाब जे गेल है तऽ हमरे ला पठा दे ही आ तऽ ओ लऽ ले सरदुआ सब मांगि मांगि के। हाँ तऽ कैले दै छी? जब दशा करिए तऽ कैले दै छी? ठीके बात कहै छी ये बौआ, अपने हाथ में जुत हाथ सब कुछ रखबै आ एको रुपया ककरो नहीं देबै आ ककरो कही बात नहीं दुनिया सुनबै। कहियो दुनिया ठमन बियाह करबे तऽ हम देबो, खर्चा करबो। हाँ हाँ। आ ओकरा बहिन से करबे तऽ हम पत पैसी नहीं देबो। ठीके बात कहै छी बौआ, ठीके बात हम बुझि कहि गेलियै देबै ई ने? बात। हाँ ये बौआ, ये कनि मलहम लैती। हे तऽ जाउ ने प्रकाश का दोकान पर, कहबै से कनि कुचि देलक पुतहु तऽ दऽ देत। जाइ छी तब घर जाइ छी, देखरा आरके हम नतीजा आब लगबै छी। ककरो बात नहीं सुनब, बेटो के बात नहीं सुनब हम। आइए। हाँ। अहाँ बड़ के छी बियाह बियाह तऽ कथी अही कहला से बियाह भऽ जेतै? है अहाँ के दीदी कहने से अहाँ जरे बियाह करा देबै। ये ऊ तऽ यहाँ ला तऽ कही हवा आ इहे बात माय बाबू ला कहाँ बोजी है? एक बेरी बियाह के तऽ नाम चर्चा लेबे नहीं करी। नहीं चर्चा करी है? नहीं, नहीं चर्चा करी है, कोई हम माय ला बजबो नहीं कही दीदी। अच्छा चलू, हम अभी जाइ छी अहाँके घरे लऽ के, अहाँ अपना दीदी के कहबै से माय से बात करे लागी। अच्छा चलू तऽ। चल गए बन गए तू माय के थुरले पक्के ना थुर देली या आय कथी दिमाग में? वो तो सकरा में छिया अहूँ के थोड़ दू से। ओ बहन, मान के चल मतार के कहियो रहते गर्दन दुखात आ कथी कनी गर्दन के कनी फोड़ उड़ दिया तऽ गर्दन के तू तोड़ देबही। गर्दन के हमरा जे कहते ने जे दिना से हां कनी अहाँ गर्दन दुखाय त एना के पकड़ भाई एना के तोड़ देबी, सीधे खेले खत्म। बुझलिए? कहावत सुनै छी ने, नहीं राते बासा नहीं बसती बसुरी। यार ओते तेवर में नहीं आ बुझलिए, मारबो पिटबो करे छी तऽ कनी लिमिट में मार। कैला उ बुढ़िया जखनी तखनी ओकरा पेट दुखाय है त टांग दुखाय त ठेस लागि गेलै त नौ फुटि गेलै त नौ गरा भऽ गेलै, ओतबे लोक भरि दिन सुनैत रहतै। देखिए, हम ई कहै छियौ कि एहन का मार कि खून नहीं आवे बुझलिए, आ भीतरिया मार मार के लोको नहीं जानते। त भीतरिया मार मार थुरि देले मात्र त कथी ओमे दे हमर बहिन अइला। हाँ रवा कतऽ से चलि एलै गै आइ लाबै के छला तेना अली तऽ बुझाइ तेना सब विपत एकरे पड़ि गेल। रे हमरा कैला विपत पड़त रे सार? हम एहि दुआरे कंफ्यूज भऽ गेली कि आब एकरा हम साली कहिए कि भाबो कहिए। भाबो कहियो भाबो, बुझली कि नहि? आई गे झूठे के भाव भैंसुर कहबी छी आ कोई कहाँ मायला पूछी छी। भुला जोरे कहाँ के सब बियाह करा देबे? गै बहिन, करा देबो, हमरा बुढ़िया से पूछो पड़ती वहु बात लागी। गाय हम निक दिन के इंतजार करै छी, मात्र ढौआ कौड़ी कनिका हाथ पहुँचते तब ने कऽ देबो बियाह। आय हमरो घर में रह पड़लै ने ढौआ, ए, जब अपने घरे सेटिंग- बोला होता। जब सेटिंग मिलाइए देने हाँ तो बियाह कोन बड़का बात है? नहीं घूमे बड़का फिरे होबे करै छै करता। ने। ए भौजी, ढौआ केना ने व्यवस्था होतै? माय के जे थूरी छियै से नहि थूरू, अपने आप ढौआ भऽ जेतै। ये बात कहल की भोला ना? अहीं के हाथ काबू में नहीं रहे है। तऽ आब काबू में कऽ लेबी दुनू हाथ के, मारा के मन होते ने तऽ अपने गाल में थपिया लेबै। बुढ़िया के नहीं एलियै बुझुती, अपने मन ढौआ बुढ़िया दे पाई। तऽ बेसी फुसलेबो नहीं करबै, नहीं तऽ बुझि जेतै कि हमरा फुसलबै। हाँ, से बात आ, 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 हमर बियाह भऽ जेतै तऽ मारि सकै छी अहाँ, ओहिसँ नहि कोनो हमरा बियाह भऽ जाए तब तऽ देखियौ ने, तऽ फेर हमर खुला राज भऽ जाए। चल भाई, चल घर में चल, चल अइले ह तऽ बैठ कनिका। आब होतै कि नहि हमरो बियाह? केना मन बुझाय हो? ले ना सार, तू तेर जो ना ही विधि है आइ हो तेना बुझाय हमर बियाह होय तऽ मन में दुख बुझाय छौ तोरा हौ? ए, हमरा कथी के दुखी होत? हमरा ई चीज के टेंशन में सार पाई केना के उपाय होतो? माय देखी मानतो कि- ले आप ले, हम तो जनने छी माय के तते तक हम जनने छी तते तक हमरा सोचा आई है। माय के नहीं थुरती तऽ अपने आप ढोआ चलि अतै, कथी के टेंशन है? माय माय करे हो झूठे। या बुढ़िया कतऽ चलि गेली? देखी तऽ माय आइ, माय कतऽ चलि गेलै माय? बुढ़िया माय छै गो भाई, कते कारी से दिनों में नहीं चिन्हाइत रही है बुढ़िया। गे दैया, सब आई अपना अपनी के कैलो खोजैया। हमर my है के आ घरे नहीं है ई बुझै छियै, कनिका एक रत्ती कुछो कहि दो तऽ 20 भऽ जाइ है। आब गेल होतै केकरो घरे, एते कहैत होतै हमर पुतहु एहन है, हमर बेटा एहन है, सबके मरकी में दऽ एबै करैत होतै कतौ। गे माँ छै? माय आइ, माय नहि भेटल? ओ नहि भेटल माय? आँय? हमर के नहि भेटल? नहि। कहाँ भेटलै। भेटलै या? हमरा नजर पड़ल छल, गायब भऽ गेल बुढ़िया कतऽ नि कतऽ। गए देखी देखी ता मुँह झप है गए। देव बुढ़िया, तेना हम सब नहीं नहीं चिन्है छी तऽ सर कोना केला डटी छी माइक रे? माय आसपास खेले चले अपना आर जने। माय, उठ उठ। है है गोर ठीक भऽ गेल? कथी के आसपास के लिए पहिले तू सब हमरा खोजै छ? देखिए माय के। है हट। तनी मलहम जाय लगा दियौ। के लियो सो दिन बेटी डॉक्टर लग से। कनि ससारि दियौ, ठीक भऽ जेतौ। जरूरी नहीं ककरो। My कथी है? चलो घर। दीपक भैया पूरे टोल में कहे है जे बुढ़िया के दुनू प्राणी दुख दे, एकरा नाम के- छोड़ चलाएगा, एकरा नाम के, एकरा रे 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 पहले मार छियो ना। एकरा नाम के। चुप नहीं कर। तू नहीं रुस, चल घर। लोला माय के हम मारली तऽ हमरा काटि दू गर्दन तब नीक होतै। बहुत करी आके काट दी। रे रे बेटा, केहन बात बजै छी? भऽ गेलै ने, चल। नहीं नहीं, तोरा फुरले पर फुरदा होगा था। कपार फोड़ि लै छलू, फोड़ि लै छियौ। कोनो करै तू भाई माफ कऽ देलियै, माफ कऽ देलियै, नहि कानै जो, नहि कऽ कानै। देली माय, चलू घर। पकड़ मार गया। चलू माय, चलू। चल माय, चल। चल मार, कोई कद्दू कद्दू दाम रहा गया, अब चल। चलू माय। रे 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 ना माय स्थिर से चले कि झटकार के चलते अखनी एहन टांग में जो तू गरम पानी करिया। हाँ। माय के टांग से सारबी। अच्छा अच्छा, हम गरम पानी के- जल्दी। हाँ, डॉक्टर कहल के गरम पानी से। धीरे धीरे चलू। डॉक्टर के बाव छी हम, पहले तू टेंशन ले छी, हम छी ने गे, कुछो नहीं होय देबो तो हम। बढ़िया। हाँ। का बाप रे बा, ई कथी देखै छी सब तोरी वाली का की? आँय, चल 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 ए। चलू ना माय, माय रुको, माय चलू ना। बड़ मानदान होइया अखनी, my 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 सीधे गे मम्मी। रुक ने बेटा। मम्मी, ये ना सुन ना बौआ, ये हमर बेटा जे गलती केलकै ने पुतोह, सबके ये एहसास भऽ गेलै। उहे हमरा मनबै लेल छलै, खोजै छलै, बड्ड कानलै। मारि के एहसास भऽ गेलै। एहन बेटा गे पुतोह तऽ मम्मी। हो चाही। ओ भूल भुलैया मे रखैया, एकरा सबके कोनो लोभ होतै? नहि लोभ होतै, नीक भऽ गेलै, आब नहि ओना करतै। गे, कोनो लोभ है हमरा हैं? नहि। कोनो लोभ है? कोनो लोभ नहि। कथी के लोभ रहते हौ? कैला तोरा चरबे बढ़बे छ? ए, हमही चरबै बढ़बै छियै सएह तऽ जाइ छी तऽ जाओ, लेकिन माया जाल में नहि फंसब। नहि। ई नहि। सब बड़ी षड्यंत्रकारी सब है के हमर पापी सास सब। कोनो सास गै हमर माय। माय दाखिल हा। सुन, तू तोर पड़ोस के बात सबसे पहले दिमाग में से उतार ली है। अब बेटा पुतौ आ छोटका भुल्ला, अब छोटका पुतौ जे कहतौ से करी माय। आ हमर घरवाली तोरा ई सब वचन कह देतू ना तो तू खाली हमरा कह दिए, सार बेटी के हम खुंडी खुंडी काट देबै। होतै नहि, नहि नहि कहतै। कान पकड़, कान। हाँ। पकड़ कैल ओना कान पकड़ै छ, सब हमरे धिया पुता है। आँख में सासु, चल चल। सारा अपना पसंद के बियाह करेला कते नटंकी करे पड़ी है। बाहु बाहु, एते झेलऽ पड़ी ने। चल बैठ। चलि ले माय, भौजिया या या। ल ल, आ कत धर धर, गरम होते बेसी माय के गोर हटा लू। या हेलो। मलहम मलहम नहीं लेलिए डॉक्टर से। आँय? कनी देर में लाइव दिहे, पैसा देबो त। चेक दे। ए भाई के गरम है, लेकिन कनी बेसी स्थिर से। बेसी नहीं अथी कर देबै। कनी बढ़िया से। तू खाइ माय? हां, ये नस देखै छ अथी केल। ई नस तर कनी के आरो भिजाबो। रुक न, कहीं आराम होते ना। के माय के कनी बढ़िया से न त बही। देखी देखियो, हम मना कर छो। अरे काटी। तोरा बहिन के हम कर छी। माय गे। मलहम उलहम लगा दितिए। गे माय। हां। कनी नीक से करू। कहलियौ कथी माय? हां, बोल ना। अब तोरा बिना बुझले हम कोनो काम कलू सेहो नहि भेलै बढ़िआँ। हां। कोन काम? अपना साइड से कोनो भोला के कहलिए बियाह करा दै छी, बुझली? तऽ बेसी खर्चा नहि, हमरा तो 2 से 3 लाख रुपया दऽ दे हाथ पर आ एकदम सटे कट में हम कट में, हाँ। कहने रहो। हम आइ 2-3 लाख में भऽ जैतै। ओहिसे बेसी नहि से 50,000 एनहार आ 50 भऽ गेलै माय के ठीक। ढौआ जाहि लाब ढौआ। जाइ छियै, की कहै छै, हॉस्पिटले में ने गरम पानि से कहलकै ससारि देतै, मलहम लगा देतै, ओतै करेबै। माय, हम कह दै छी। किन्नो ने हुआ देबै, एके घर में दुनू के शादी, बुझली कि नहीं? ये को तो कैली तो इहे ने फल पैली, आ दोसर के करब त कथी होत? नहि करबै बियाह, जाइ छी भैया, हम फांसी लागल। जो मर जो, इहे बेटा से बिना बेटे के नीक मर जो। हमरा नहीं कुमार बेटा। चढ़ा बना देने छी दुनू साहब हमर छोटका बेटा के। आय मर जिया रे, मर जिया, लेकिन ओइ घर में शादी नहीं हुआ देबो। हमरे चाहे छियै, हमरा समझू से प्यार भऽ गेल है। प्यार भेले नहीं, करबे ने छै। ना। करबे ने छै। मर जेती भुला है। मर जेते मरत है, बुझली कि नहीं? तब दीपक बुआ कहे माया जाल में नहीं फंसब। ये बेटा के बियाह करे कि कोन माया जाल के बात कर छु दीपक के? खा जो तोरे खानदान में करब और थोड़ी सब दोसर ठीना करते ना भुला बिया तो हम देबै 3 लाख की 5 लाख देबै, ओकरा खर्चा कर ले 5 लाख देबै, लेकिन तोहर खानदान में नहीं, नटिनिया खानदान में नहीं। ये माय ये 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 चल, देखले 3 लाख रुपया मत नहीं दलको। देखै छी थप्पड़, देखै छी थप्पड़ तू? माय तोरा कथी कहने छलियौ? प्यारो दुलार करे तऽ लोक हिसाब से करे। कथी हम कह देलियै? आँय, कह देलियै हम कथी? से की छलियै या? एना एना कैसे कहै छली तू हैं? इहो सार तऽ बोलू, कह कह कह। हम कहि गेलू सार आराम हो जाए, आराम आराम होतै, कनि नीक से दुलार प्यार आर कहती, मन बह कहती, तब कहती तऽ कोनो बात ओकरा मन में पैसती के। सुनू न है, अहाँ दुनू भाई के जमीन तऽ हौ ने ये? हाँ। तऽ चोरा के माई सब छाप करा लू आ वही जमीन के बेच दियो, बियाह करा। माय एकटा साफ रेडी रेडी होता। बेहोश कर देबी माई क्या तब उठा छाप। भऽ गेलै, तू चुप, तोहर बात आब हम नहि करबो। जखनी तू हमरा आइडिया दै छै तखनी बिगड़ही वाला। तऽ कथी में बिगाड़ देलियै या? आँय, तऽ माई के मना भी लागे ओते करै छलियै अपना बहिन के बियाह करे ला भूला जते कि नहीं? देखावटी देखावटी केला से है। जाले तक सबके कहै छियो, घर में माय प्रति सच्चा दिल से सबके माया नहीं रहतो माय पर, ताले तक माय के मन नहीं घमतो, नहीं घमतो। हम जनने छी ने रे। रे हम बियाह केली तऽ माय के हम 5-5 रुपया केना केना के मंगली से हमर ई आत्मा जाने। आ तू सब चाहै छी सार हम अपना हिसाब से बियाह करी, अपना हिसाब से लड़की खोजी। ये कहियो ना माय के ओना देखावटी माया करे है तो वैसे केकरो मन नहीं पिघली। सच्चा दिल से माया प्रेम करती, सेवा संस्कार करबी माय के कि नहीं, तो माय अपने मने पैसा कौड़ी दे। हाँ। जब ओते बुझै छी तऽ सच्चा मन दिल से ओकरा आगत भागत कर। देखी तोरे काबू में नहीं रहलो माय, तब हमरा कहि दी। तो ऐसे दिमाग खुलि गेलै ने माय के, आब सेवा करबै, माय के बात सभे करबै। अखनी कतऽ गेलै? पकड़ के ला। जाइ छी खोइमहुनी। जो जल्दी जो। अरे छड़ा, जब माय के मन नहीं है कि हमरा साइड से तोहर बियाह होय, देखी कहानी कुल आर में होई कथी नहीं धार ही नहीं से चीज नहीं करऽ पड़े, बुझलिए? माय केकरो अपना खानदान में देखने होते, ताहि दुआरे रोकै हो। तऽ माय जब रोकै हो तऽ माय के अपने पसंद जतऽ होते ने ओते माये के पसंद से। हौ, ओकरा बेगर हमरा तऽ एक दिन नहि कटाइए, तऽ जीवन केना कटेतै? झूठा। हम अखन तो कहै छी ओहि सुखल के बिसरि जाउ, भले हमर सार एकला नहि, ओ हमर सार नहि पार ही ठीके। कोनो कर्म के नहीं हूँ। बिसरि बुझलियै? जाइ छी ला जब माय। हमरा हमरा देह पर छड़पैत रहै है तऽ बुझी कते छाड़ा मर्दवा के देह पर छड़पल होते। ठीके, माय जे खोजि देतै, जे खोजि देतै ताहिमे हाँ, हमरा हाँ, हाँ, बस जय गंगा, वही में रह दही। अखन तऽ माता पिता के बात नहीं मानू। हम बच्चा रही तऽ खाहू के ढंग नहीं रहा, हमरा मतार खिए खाए के सीखे ने। आखिर हमरा मतार थोड़ी खाता नहीं फेंक देते, आ चाहे भुला के मतारे के बात कर चलबे हम।